श्रीं ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं। बाबा खैनी खेबै? हाँ लिया ना। बाबा अहाँके मच्छर उच्छर किछु नहि लागत, मोन फ्रेश रहत, ताहि दुआरे हम अहाँके धूप अगरबत्ती देखा दै छी। देखी चेला, चेली एहन हेबाक छै, बाबा कते ख्याल रखै छै। चेला ओटा पार्टी माल वाला नहीं अबै छै। एते एते लेट से नहीं एते, बुझलियै? बाबा हैया देखै छियै ज्यादा छै, आबे न दियौ। एकरा अथी करबा। हाँ बाबा के तारे कुछ दियौ खाना उना। हाँ बाबा ये लिया, धालिया धालिया। बाबा माल अभी ये टंच माल देखियो। प्रणाम बाबा। बैठो बैठो। बोलो बच्ची, क्या कष्ट है? बाबा 12 साल हमरा शादी के भ गेल हन, एकोटा बच्चा नहीं एखन तक भ रहल अछि। सास ससुर केओ नहीं देख रहल अछि हमरा, और पति कहैया जे हम दोसर बियाह कऽ लेब। टोला मोहल्ला समाज हमरा सब बझिनिया नाम रखल। बाबा ऐसा तो हमरा मौत भ जाए के चाही, नहीं तो अहाँ शरण लगा लिया बाबा। उठो बाबा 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 उठो, तुम्हारा सारा कष्ट दूर होगा। उठो, दियो दियो कोनो दवाई दवाई दियो। नहीं होगा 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 चेला, इसका सब इलाज होगा। बाबा मात टेस्टी और रूम में लगे मोइट मा दियोगे ना कोनो जल तर तन तर। चेला सौ उपाय कर बाबा, कहीं बड़ी बूटी दो ना को मजा कर बच्चा कच्चा वाला। ठीक से चला माल तो टच बाबा। हमर जड़ी बूटी वाला व्यवस्था लगा तो बाबा। छे बाबा माल तो बड़ा ढोल छ, हम लोग कनी जुगाड़ लगा दियो। रुक बच्चा, अखन तोहर व्यवस्था नहीं हेतौ, पहले बाबा खुश हो फिर चला खुश हो। ठीक है बाबा। बाबा हमर जिंदगी केना करते बाबा? आबि रहल छै जड़ी बूटी के सारा व्यवस्था, तोरा बच्चा बहुत जल्दी भ जेतौ, तू टेंशन नहीं ले। ये बाबा चला पकड़, पकड़ू पकड़ी पकड़ी एकरा पकड़ू ना। ये की छियै बाबा? आओ ना, एमे एमे सहा में बच्चा पैदा करे के सबसे बड़ा मशीन लागल छै में। बाबा तब तक अहाँ दुनू गोरे लगल रहू, हमे विदा होइ छी। जो चला।